कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान। मतदाता मालिक जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। मतदाता मालिक जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। टेम्पू छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। राम विनय भैया यादव जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। क्रमांक संख्या 4 जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। मतदाता मालिक ध्यान दे, ककरो बहकावा में नहीं जाए। प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 400 खजौली पंचायत से मुखिया पद के सुयोग कर्मठ, ईमानदार, जुझारू, संघर्षशील एवं शिक्षित उम्मीदवार राम विनय यादव, राम विनय यादव, जिनकर चुनाव चिन्ह है टेम्पू छाप, टेम्पू छाप जे ईवीएम मशीन मतलब अंग्रेजी मशीन के 4 नंबर पर रहत, वही पर बटन दबा कर भारी से भारी मत दक राम विनय यादव जी के मुखिया पद से विजय बनाए। याद रखब, निवर्तमान पंचायत समिति सदस्य पद के ममता देवी के पति छथि। यह विगत 5 वर्ष से अहाँ सबक बीच में घर घर में शौचालय, वृद्धा पेंशन और प्रधानमंत्री आवास योजना तथा गली गली में पीसीसी सड़क बनेले, जिनके द्वारा कैल काज विकास के चर्चा घर घर में भ रहल है। तो याद रखब, मुखिया पद के एकमात्र उम्मीदवार राम विनय यादव जी के चुनाव चिन्ह टेम्पू छाप 4 नंबर पर बटन दबा कर भारी से भारी मत दक विजय बनायब। जी हाँ, मतदाता भाई बहन लोकन ध्यान देबै, नेता नहीं बेटा बहन अहाँ के साथ खड़ा उतरा वाला अहाँ सबक अपन लोकप्रिय उम्मीदवार अछि राम विनय यादव। जी हाँ, राम विनय यादव, जिनकर चुनाव चिन्ह टेम्पू छाप। जी हाँ, टेम्पू छाप जे क्रमांक संख्या 4 पर अंकित है। तो क्रमांक संख्या 4 पर अंकित टेम्पू छाप पर बटन दबाकर भारी मत से हिनका विजय बनाओ, मुखिया बनाओ अपन गांव के चौमुखी विकास हेतु। और हिनकर पत्नी ममता देवी जे गांव के चौमुखी विकास क चुकल अछि, घर घर में वृद्धा पेंशन व्यवस्था, सड़क बनेलथि, घर घर में शौचालय के व्यवस्था दिएलथि, तो पुनः चौमुखी विकास हेतु हुनका मुखिया बनाओ और हुनकर चुनाव चिन्ह टेम्पू छाप पर बटन दबाकर भारी मत से हुनका विजय बनाओ। तो याद रखेंगे, किसी के झांसे में नहीं जाना है, याद रखेंगे, भूलेंगे नहीं। जय जवान, जय किसान। मतदाता मालिक जिंदाबाद, मतदाता गण जिंदाबाद। प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 7 खजौली पंचायत से मुखिया पद के लिए सुयोग कर्मठ, जुझारू, संघर्षशील एवं शिक्षित उम्मीदवार राम विनय यादव, राम विनय यादव, जिनका चुनाव चिन्ह है टेम्पू छाप, टेम्पू छाप, जो अंग्रेजी मशीन का 4 पे अंकित रहेगा, उसी पे बटन दबाना है, किसी के झांसे में नहीं जाना है। जी हाँ, तो ये भी हम मशीन के 4 नंबर पर बटन दबाकर भारी मतों से राम विनय भैया को विजय बनावे। तो याद रखेंगे, निवर्तमान पंचायत समिति सदस्य पद ममता देवी के पति हैं। इन्होंने विगत 5 वर्षों से घर घर में शौचालय, घर घर में वृद्धा पेंशन और प्रधानमंत्री आवास तथा गली गली पीसीसी सड़क बनवाया, जिनके द्वारा की गई विकास की चर्चा हर घर हर जगह चल रहा है। तो याद रखेंगे, इनको भारी से भारी मत देके विजय बनाएंगे। याद रखें मतदाता बंधुओं, आशीर्वाद आपका चाहिए एवं विश्वास प्राप्त होना चाहिए। तो याद रखेंगे, अगर चाहते हैं चहुमुखी विकास तो इस बार सभी चुनेंगे विनय राम विनय यादव जी का टेम्पू छाप। जी हाँ, निवेदक ममता देवी, पंचायत समिति। तो याद रखें, भूलेंगे नहीं, टेम्पू छाप, टेम्पू छाप, टेम्पू छाप। जी हाँ, तो याद रखबे विनय कुमार जी के चुनाव चिन्ह टेम्पू छाप, जेकर मांग संख्या 4 पर अंकित अछि। पूरा पंचायत में चान सन के, पूरा पंचायत में चान सन के, बिन भैया हजारों में एक चमके, राम विनय हजारों में एक चमके। सब मुखिया छथि बिजोर मुखिया, सब मुखिया छथि बिजोर मुखिया, राम विनय हजारों में एक मुखिया, राम विनय हजारों में एक मुखिया। सबहक नेता ये है एकेटा, जन जन के छथि ये है चहेता। सबहक नेता ये है एकेटा, जन जन के छथि ये है चहेता। हिनकर निशानी टेम्पू छाप चमके, हिनकर निशानी टेम्पू छाप चमके, राम विनय हजारों में एक मुखिया, राम विनय हजारों में एक मुखिया। हो भटकटुआ सब घूमै छै, हम ही देखै छियै। भटकटुआ घूमै छै, हम ही देखै छियै। रे छोरा रे, रे गाछी पर बैस के की गाबै छी तू रे? घरो वाला के छौरा कह लगलियै गे। देखी अहाँ छियै, हमरा बुझायल दोसर आदमी है। ए एने इहे बिसरि जेबिहे। एना कथी ला गाछी पर चढ़ल छी अहाँ? अगे लटक क भटकटुआ और के देखै छी। भटकटुआ के देखला से कोनो फायदा नहीं, राम विनय भैया के चर्चा सगरो ओर छै। रुकै कनी हमरा नीचा उतर दे। देखी कनी पसीना पोछ दे, हल्का हल्का ओढ़नी से पोछ दे ना, हल्का ओढ़नी। सुन ना, राम विनय भैया के कहू चिन्है छी? हम कथी ला नहीं चिन्हबै? सगरो जवाना बच्चा बच्चा हुनका चिन्है छै, के नहीं चिन्हतै? ओकर कनिया के है? ममता दीदी, जे सबते रोड बनवेलकै आ सबके घर में जे बुढ़वा बुढ़िया सबके देलकै, कथी कहै ओकरा? पंचायत समिति। वृद्धा पेंशन दियलकै। हाँ, आ कथी के आरो बहुते काम केलकै, हमरा त यादो नहीं है। पीसीसी सड़क सब जे बनेलकै। हाँ हाँ हाँ, आ शौचालय सब देलकै, घर घर में लिटिंग करे वाला बनेलकै। तोरा सबके याद हो? हाँ। बाप रे बाप, तहन त बुझी कि एहि बेर हाँ राम विनय यादव भैया हाँ मुखिया बनतो, हाँ पूरा विकास से हेतौ। बुझाइ छै राम विनय भैया एकरा बेसी अथी कऽ देलकै या। अरे भोटकटुआ और के तकै छियै, 50 रुपया में बिक जाए है दारू पी कऽ। हाँ, त एहि बेर कोई बिके वाला नहीं है। आ 40 रुपया में खजौली में मिले है ना। अच्छा छोड़ू है, एहि बेर जितबे करते। सुन ना, ओकरा कहे है आइ काल्हि शॉर्टकट में की कहल जाय है मालूम है तोरा? की? ग्रेक वाटर। छोड़, कथी उल्टा सिल्टा बात करै छी? सेहे कहलियौ। सुनू ना, राम विनय भैया के चर्चा हाँ। ककरो कोनो भी तरह के दुख होय सुख होय, हाँ। 12 बजे राति हो या दिन, ममता दीदी त सेहो कखनो पहुँच जाइ छथिन। अरे पहुँच जाइ छथिन। ओहि बेर जे अपन रूपम्मा जे छोटका छौरा छ, हाँ देखली कते मन खराब भ गेलै, कपार जे फूटि गेल रहे, केना दौड़ल दौड़ल के कल पे एलै, फटाक सनी एलै कि नहि? एहने नेता के चुनी जे अपना सबके साथ दे। हाँ, आ सुन ना, हाँ। अरे एक बात सुन, भौजी और के कह देली है सबके, सब जाने है की जे ममता देवी के जे घर वाला छे ममता दीदी के, हाँ ओकरे वोट देबो के छे टेम्पू छाप पर। छाप कते बढ़िया छै गे, टेम्पुए पर चढ़ के सब आदमी चलो। ओइ बेर जे रूपम्मा के मन खराब चलो त टेम्पुए पर लग गेल चले। हां हां इलाज करबै ले। आ कते नंबर भाई से बुझले? हां कते? 4 नंबर होतो। 4 न कोन दोन मशीन है? वो अंग्रेजी वाला ईवीएम मशीन। हां तो ईवीएम मशीन में बटन दबा देबे। बटन तो दबेबी लेकिन ऊपर से गिने त आवे के हो। हां सबके ई बात कहे को 1 2 3 4। अच्छा हां हां ओत कनी अटक जाइए, कूद जाइए। आ नहीं एक बेर हल्का एना के कूद जाइए, जंप करबी ना। हां जंप करबी और बटन खटाक से नहीं दबेबी। अच्छा सब देखबो करते कि एक बेर का जंप आ फटाफटा बटन। गजब हेतै कि नहीं देखा? एकदम गजब होते की। हाँ सुनना, हाँ राम विनय भैया हाँ जीत जते, जीतबे करते। एकटा बात और है की मुंह जेना का झाँप के जे रहे छे मास्क लगा के, तो मास्क लगा के नहीं राखू। आ याद हो कि ना क्या तारीख का है? क्या तारीख है? 20 तारीख का। तो 20 तारीख का तो याद है की। सुनना, हाँ भोरे भोरे उठबे, बूथ पर जेबे। पहले बूथ पर त जेबे, ओइसे पहले हमरा की करबे से पहले हम बतबै छियौ तोरा। देखि तकरा हम की करबे? पहले मास्क नहीं देबे हमरा। हां तो मास्क लगा के मास्क खटाक सनी हमरा लगा दी है। हां दिल्ली मुंबई सबसे आदमी और आबि रहल है। हां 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 ई कोरोना के लहर फैलल है। हां हां सरकार द्वारा ई प्राप्ति है। हां हां आ सुनना, हां मास्क दुनू आदमी लगा लेबे। हां टेम्पू में बैस जेबै। टेम्पू वाला बात त तू एकदम कोइल के अच्छा है, एकदम मन खुश क दै छै। आ टेम्पू पर धर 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 लबड़ा है। सुन हमरा, हमरा जाय दिया, हमरा खाना बनावे के है। पहिले सुन, तोरा यह आदत हो चूल्ही के माटि जका तुरंते गरम भ जाइ छै। हां त की करबी? भोरे भर दुनू आदमी उठबै, हां मास्क पहिर लेबै। हां हां आ सुन ना, हां मास्क पहिर के आ 2 गज के दूरी ल के जाके हो। हां हां बुझलिए। आ ओ फुलचनिया के कह देलियो रमौल वाली छोरी के, सबके सबके ओकरो केकरा बलहा वाली के सब जेते। यो की कहल को? की कहल की दैया उतार कहै छै कि ममता दीदी के छोड़ के त ककरो नामे नै छै, हुनकरे घर वाला छै ने। ओ जे चूड़ी बेचे हो से तोहर संगे सब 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 ओ हरदम खाली चूड़िए ल के तोरा ले आबैत रहे हो, ओकरे कह देलिया। सब प्लानिंग कइने है। अरे बा वो बड़ा बड़का प्रचारक है। झक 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 झक। हमरा जाय दिया, हमरा जाय दिया, हमरा जाय दिया। सुन ना पहले सुन लेलिया, ये बुझली अहाँ के बात में हम बेकार में याद की रखबै। टेम्पू छाप त सबके की कहबी? टेम्पू छाप पर बटन दबाओ। क्या नंबर पर? 4 नंबर पर। आ कथी से जेबी? टेम्पू से। आहा देख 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 देख। हां एना के बजते 4 नंबर। हां सुन ना, देखै छी सबके कह के टेम्पू छाप, टेम्पू छाप, टेम्पू छाप। आपन पंचायतक मुखिया रामविनय भैया है, आहे रामविनय भैया है। आपन पंचायतक मुखिया रामविनय भैया है, आहे रामविनय भैया है। ललना रे ललना रे ललना रे टेम्पू छाप छहीन कर निशान की साबा मिल बटन दबायब है। ललना रे टेम्पू छाप छहीन कर निशान के साबा मिल बटन दबायब है। याद रखबे हुनकर चुनाव चिन्ह टेम्पो छाप। करमठ जुझारू अपन रामविनय भैया है, आहे रामविनय भैया है। करमठ जुझारू अपन रामविनय भैया है, आहे रामविनय भैया है। ललना रे ललना रे ललना रे टेम्पू छाप छहीन कर निशान की साबा मिल बटन दबायब है। ललना रे टेम्पू छाप छहीन कर निशान की साबा मिल बटन दबायब है। जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान। मतदाता मालिक जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। मतदाता मालिक जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। टेम्पू छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। राम विनय भैया यादव जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। क्रमांक संख्या 4 जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। मतदाता मालिक ध्यान देव, ककरो बहकावा में नहीं जाए। प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 400 खजौली पंचायत से मुखिया पद के सुयोग कर्मठ, ईमानदार, जुझारू, संघर्षशील एवं शिक्षित उम्मीदवार राम विनय यादव, राम विनय यादव, जिनकर चुनाव चिन्ह टेम्पू छाप, टेम्पू छाप जे ईवीएम मशीन मतलब अंग्रेजी मशीन के 4 नंबर पर रहत, वही पर बटन दबा कर भारी से भारी मत दक राम विनय यादव जी के मुखिया पद से विजय बनाए। याद रखब, निवर्तमान पंचायत समिति सदस्य पद के ममता देवी के पति छथि। यह विगत 5 वर्ष से अहाँ सबक बीच में घर घर में शौचालय, वृद्धा पेंशन और प्रधानमंत्री आवास योजना तथा गली गली में पीसीसी सड़क बनेले, जिनके द्वारा कैल काज विकास के चर्चा घर घर में भ रहल है। तो याद रखब, मुखिया पद के एकमात्र उम्मीदवार राम विनय यादव जी के चुनाव चिन्ह टेम्पू छाप 4 नंबर पर बटन दबा कर भारी से भारी मत दक विजय बनायब। जी हाँ, मतदाता भाई बहन लोकन ध्यान देबै, नेता नहीं बेटा बन अहाँ के साथ खड़ा उतरा वाला अहाँ सबक अपन लोकप्रिय उम्मीदवार अछि राम विनय यादव। जी हाँ, राम विनय यादव, जिनकर चुनाव चिन्ह टेम्पू छाप। जी हाँ, टेम्पू छाप जे क्रमांक संख्या 4 पर अंकित है। तो क्रमांक संख्या 4 पर अंकित टेम्पू छाप पर बटन दबाकर भारी मत से हिनका विजय बनाओ, मुखिया बनाओ अपन गांव के चौमुखी विकास हेतु। और हिनकर पत्नी ममता देवी जे गांव के चौमुखी विकास क चुकल अछि, घर घर में वृद्धा पेंशन व्यवस्था, सड़क बनेलथि, घर घर में शौचालय के व्यवस्था दिएलथि। तो पुनः चौमुखी विकास हेतु हुनका मुखिया बनाओ और हुनकर चुनाव चिन्ह टेम्पू छाप पर बटन दबाकर भारी मत से हुनका विजय बनाओ। तो याद रखेंगे, किसी के झांसे में नहीं जाना है, याद रखेंगे, भूलेंगे नहीं। जय जवान, जय किसान। मतदाता मालिक जिंदाबाद, मतदाता गण जिंदाबाद। प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 7 खजौली पंचायत से मुखिया पद के लिए सुयोग कर्मठ, जुझारू, संघर्षशील एवं शिक्षित उम्मीदवार राम विनय यादव, राम विनय यादव, जिनका चुनाव चिन्ह है टेम्पू छाप, टेम्पू छाप जो अंग्रेजी मशीन का 4 पे अंकित रहेगा, उसी पे बटन दबाना है, किसी के झांसे में नहीं जाना है। जी हाँ, तो ये भी हम मशीन के 4 नंबर पर बटन दबाकर भारी मतों से राम विनय भैया को विजय बनावे। तो याद रखेंगे, निवर्तमान पंचायत समिति सदस्य पद ममता देवी के पति हैं। इन्होंने विगत 5 वर्षों से घर घर में शौचालय, घर घर में वृद्धा पेंशन और प्रधानमंत्री आवास तथा गली गली पीसीसी सड़क बनवाया, जिनके द्वारा की गई विकास की चर्चा हर घर हर जगह चल रहा है। तो याद रखेंगे, इनको भारी से भारी मत दे के विजय बनाएंगे। याद रखें मतदाता बंधुओं, आशीर्वाद आपका चाहिए एवं विश्वास प्राप्त होना चाहिए। तो याद रखेंगे, अगर चाहते हैं चहुमुखी विकास तो इस बार सभी चुनेंगे विनय, राम विनय यादव जी का टेम्पू छाप। जी हाँ, निवेदक ममता देवी, पंचायत समिति। तो याद रखें, भूलेंगे नहीं, टेम्पू छाप, टेम्पू छाप, टेम्पू छाप।